हेलो फेर नमस्कार, हम दीप, अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुन्दर से गीत गाबि रहल छी, मैथिली बहुत बढ़िया गीत अछि और तारीफ हमने खुद अहाँ सब कमेंट में तारीफ करब कि इंदल जी कई प्रकार के गीत लिखे छथि और लिख के अहाँ सबके बीच हम पेश कऽ रहल छी। हरेक वीडियो के जेना ई गीत बहुत बढ़िया गीत अछि और जे कि अहाँ सब सुनबै तऽ हमरा पूरा आशा अछि कि अहाँ सब कमेंट करबे टा करबै और अहाँ सब बिना कमेंट केने नहि छोड़बै, कियाकि बहुत बढ़िया गीत अछि। और अगर अहाँ सब चैनल पर नया छी तऽ जरूर एहि चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब, जहाँ तक दोस्त के फ्रेंड के हर जगह एहि लिंक के फैला दियौ ताकि हर जगह के सिंगर के जानकारी भऽ जाए कि राइटर साहब बहुत बढ़िया बढ़िया गीत लिखे छथि, एकदम नया नया मैटर, और ओ गीत लिखाबैके लेल हमरा संपर्क करत। और चलो मेरा सुना छी, मेरा सुना पहले जे अगर अहाँ सब एहि गीत में कमेंट करब बढ़िया बढ़िया और नेक्स्ट वीडियो में अहाँ सबके हम नाम लेब और नेक्स्ट वीडियो में फुल एंड फ्री गीत लऽ कऽ हम आबि रहल छी। और तत्काल ई गीत मुखड़ा अछि, अगर ई गीत केओ के चाहे तऽ अहाँ सब संपर्क कऽ सकै छी, हमर नंबर अहाँके ऊपरमे देखा देत हैत और संपर्क करब। और देखियौ एहि प्रकारके मैटर अछि, बहुत बढ़िया गीत अछि और जरूर एहि गीतके अहाँ सब लाइक करब। और एकर म्यूजिक अछि अंकित अकेलाके गीत अछि, जेकि भतरा मारे ओलार के एहि प्रकारके गीत अछि। और एहि गीतके लिंक डिस्क्रिप्शनके अंदर हम डालि देने छी, ओहि जगहसँ अहाँ सब सुनिकऽ और अच्छा लागत और जरूर संपर्क करब। और देखियौ मैटर अहाँके एहि प्रकार अछि। मिलऽ एगो छौड़ी हमरा हेती सबेर गे, खिड़की से बारी है ई जे हो गे। हम मिलऽ एगो छौड़ी हमरा हेती सबेर गे, खिड़की से बारी है ई जे हो गे। उठल लभ के लहर खोजौ दीवाना तोहर, हम यरबा छियौ तोर पियो गे। हम मिलऽ एगो छौड़ी हमरा हेती सबेर गे, खिड़की से बारी है ई जे गे। हम मिलऽ एगो छौड़ी राति सबेर गे, खिड़की से बारी है ई जे गे। उठल लभ के लहर खोजौ दीवाना तोहर, हम यरबा छियौ तोर पियो गे। हम मिलऽ एगो छौड़ी राति सबेर गे, खिड़की से बारी है ई जे गे। और हमरा पूरा आशा उम्मीद अछि कि अहाँ सबके गीत बहुत नीक लागल हैत और नीक लगबे टा करत, कियाकि पूरा यूनिक मैटर अछि, बहुत बढ़िया गीत अछि। और एहि गीतके अहाँ सब जरूर लाइक करब और एहि गीत केओ के चाही तऽ अहाँ सब संपर्क करब, हमर नंबर अहाँके ऊपरमे देखाइत हैत, जे फटाफट जे पहिल संपर्क करत हुनके गीत देल जेतै। और नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहब, फुल एंड फ्री गीत लऽ कऽ हम आबि रहल छी, बस अहाँ सब तैयार रहब। और फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद और फ्रेंडके लव यू।